My my गाय जा घर रे बैठल रहबे हम धान पसार ले बकरी दोसर खेत में चलि जेतै। हरदम तू काई काई करते रहै छी, घर में ओहिना बैठल रहिए, काम करैत रहिए। ने अइया बैठल रह, धान के रखवारी करम करके बकरी नहि छै, बकरी मार कुन हे हेरैत रहै ए खेत तू पसार। ही कनी देखिए सुखाबिए नीक से। हमरा ओतऽ नाता आयल छै बियाह के गीत गाबै ले, गीत गाबनी के गीत नाता देने छै जा सुखा दैया गा दैया गा, बस तू लोक के तू निमन काम कर जाइ छै, तोरा कामे के अबियो ए, गाम समाज में बेटी के बियाह होइ छै तऽ नाता दए आयल गीत गाबै ले, तऽ नहि गाबिएबै? हमरो बियाह नहि आयल रहै ने सौतीरा के, ककरो बहिन के बियाह, ककरो भौजी के बियाह, केना सबके करबी? सब काम रह। तऽ गाम समाज में तऽ अहिना होइ छै, आ तोरो बियाह हेतौ तऽ नहि एतै लोक? तो वहिना जो ना दोसरे के लागी मर न तू ई अपना तोरा कोन कर ओहिना हर- अगा हे हरी देख देगा केना नगर कटिया बकरी तारो सतिया नाश क क धो दे। ओहिना करै छै लोक के, बकरी खाइ छै तऽ अपनो बकरी खेतै ने, तऽ तो की वही करतै? रात जाता गीत गावा जाइ छै। हे बौआ, हे कनी करिहे गे, धान नीक से सुखाबे, हम जाइ छियै। हमरा हे नाता देने छै, की कहते, चलि एलै सब गीत ना गीत या अच्छा गाबै जो वाली जो छै, तो हम जो जाइ छी। तो जो हम बकरी ने जाइ छी। गे my गे, देखी तऽ ई चढ़वा के कहने छलियै कि चाउर कुटा के आने ला, धान कुटा के। घर में एखन दाना नहीं है चाउर के, आ ई चढ़वा के बार बार फुसकैते कहते फुर्सत नहीं है। तो घरो के काज करू आ बाहरो के काज करू, ओकरा सबके हाथ में घुनाठी लागल है। आ या एकटा भौजी। बुढ़िया है से टंडेली मारैत रहते हरदम खाली या। गाँवे गाँव कथी है। धान अभी भैया समेट के गेबे के ले पसार के ताकले समते छी अभी। 4 दिन तक पसारने रहते, 4 दिन तक सुखले रहते, घर में एकटा दाना नहीं है चाउर के। तो तऽ भैया कहल के आइ कुटौबे करबै। आइ कथी, अखन कुटेते, हम अपने जाइ छी समेट के कुटेला। अहाँ के भैया के आ ई महीना माई, ओकरा कोनो काज धंधा तऽ नहीं है, गाँवे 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 टंडेली मारेला जाइ है, मोरो नहीं जाइ है तो बात करे है। आ भैया कहै छलै ढेकी में कुटबै हम धान। कथी में? ढेकी में। ढेकी में ओकर बाऊ सकतै कि ओकर ससुर सकतै? 5 दिन लगतै ढेकी में, नहीं हेतै। आइ काल्हि कोई ढेकी में कहूँ कुटाइ है कि सोझे मिल जाए, एक रात में कुटा के नहीं है। भैया कहल के हम मिल के कोई जा ही नहीं देबै, हम अपने ढेकी में कुटबै, बुझलियै ने? से हाँ, तो ओतने काम लागल है, 5 दिन लगतै, 5 दिन तक ओकर बाऊ के करोजी खतै। आइ चाउर नहीं है एकटा तो जल्दी करते से। जाइ छै भैया के हम कहै छी। काम करे में तो नहीं सकै है, कहे ना खाए में नहीं हटे आ काम में नहीं सके से करे है, तो काम बढ़ावे के काम करे है। अरे बकरी कोना चरतई है छोटी ननदी, बकरिया कैसे खायतई है छोटी ननदी, हमार जिया डोल रे छोटी ननदी, हमार जिया डोल रे छोटी ननदी, बकरिया कैसे, अरे बकरी कैसे चरतई है छोटी ननदी। गदैया गदैया, एते रौदा ने चानी गुलगुला जाइ। कहलिए छौरी आर यौतै बकरी ने समय कहबै, देख हमरो बकरी के, हम चलि जेबै, कनिका काज है। ओते रास धान छियै पसारने, ओकरा जे छै नहि होतै तऽ 3 बजे भोर ने ढेकी स्टार्ट कऽ देबै, आ ढेकी स्टार्ट करबै आ भोर होइत होइतमे पूरे धान कुटि लेबै। बिना ढेकीसँ नहि होइए। अखनी मिल पर तते भीड़, तते भीड़, आ सरधुआ मिलवला आओर जे ढौआ लै है, गदैया गदैया, जेना बुझाइ जेना ओकरा घरे डकैती कऽ कऽ आबि गेलियै तेना लपटैत रहै। बकरिया कैसे चरतै रे छोटी ननदी, बकरिया रे कथी भेलौ रे? हाँ भैया। आँय? ए रे घरे। तो भने अयले है ये, तखनका बैठ हैं। हाँ। हमरा कनिका काम है के, देखी ना कोई एलै, बकरी वाली सब सब खुट्टी ठोक ठोक कऽ चलि गेलै, हम अकेले छियै, ककरो नहि। हम तोरे बकरी देखे ला नहीं एलियै, घरे में तू धान पसार दे छलो। हाँ। उ भौजी समतै हो। गदैया के, तो ओकरा रोकलियै कैला ने अखनी रौद है चानिया पर? हम कहलियै तऽ कहै जाइ छै मिल पर कुटबै ले। गो ओकरा बाउ है ढौआ दऽ देने हैं। हम ओकरा तो कैला ने रोकलियै ओकरा? हम रोकलियै तऽ कहलियै भैया ढेकी में कुटतै ना। हाँ। तो कहे हम ढेकी में नहीं कुटौबै से बढ़िया मिले पर चलि जाइ छी, चाउर एक रत्ती घर में नहीं है। गदैया गदैया रे चढ़ा तो मरत छै के मौगी छै बंगा बेटा, मारते यार सम ससारि देबै हमसब, बुझला? तऽ हम हाँ। कथी केलियै? एगो मौगी के ने रोक भेलै तऽ धान के पसारल रहतै, पसारना में हाथ में डिठाउन भऽ गेल रहै। हाँ, हम अब ना करतै ले यही, तू तऽ कनि रुकबे। हम कहे गप हैं तोर घर वाली त हमरा से नमहर त हम केना सम्हारिया मुँह ने लाठी ठुसि देबो से कहि दै छौ नमहर बढ़हरा में कथी रहो भऽ गेल हाँ। आइ सौतिन के तऽ छोड़बै नहि आइ तो कैला पाछा पाछा लस्सा नून भदैया जोक बनै छै मारबौ एकटा डंटा एहिठाम बैठ ना उजरी बकरी बार खुलल है चलि जात रहतै ककरो ने हमहूँ जेबै घरे घर कथी बाप बाप क्या मुरी हो या हैं पूरी पका के पठा देने हो बाप बंगा बेटा कह के बैठले के बैठले या रहैया हम आबै छै मौगी के भक्ति सिद्ध कइने जब ना तभी दुनू से आबो खाली घर में मारते रहे तो मैंने आबू के ना बकरी चढ़ावे आबू छोड़ छाड़ दे चल चल जाए अपने अपन बकरी वाला के तो बात करे है ढेकी में कुटते कहाँ दुनी ओकर बाप देखने है ढेकी भर गांव में एके गोरा के ढेकी है आ वो एक नंबर के अरे पक्षी है। चूस है गए गए केहन केहन धकर भी भऽ गेलै गए मत सुन कहि के गए। दिमाग हो के कथी हो गए हैं दिमाग है, यही के दिमाग नहीं कथी अखिन भेलै? ते हम बकरी के कमकरे लोहा छा देबा से बुझला हम कथी के लिए खाय में कहे कमाय में ने सकबा खाय में ने हटबा ऐसे अहाँ पर लागू है हमरा देखी तो देखी तो है हम छोड़ देब हम कह देलिए चढ़निया बड़े मार मारबो अखरी धान लके कत जेबे गाय कतऽ कत जेबै? जेबे मिल जेबै कुटा मिल के जेबै लेबै। बाहो कमा के ध गेल ए, बाप पर नहीं तो हम कह देलिए चुटकी पकड़ के हम बाप के बेसी जे बेटी बनला भक्ति नहीं तो हम मारते मारते अखिन ते हम सीध कह देबा हां 5 दिन से एक जगह धान सुखाबै छी दोसर काज नहीं है कथी ले हमरा मिल वाला मंगनिया कह दे हैं ढेकी छी रखने भोरे 3 बजे से हम ढेकी स्टार्ट कर हमर पूरा धान कुटा हाँ, जाए से तो रे कथी? सारा धुआ ढेकी में करबै कते दिन लगतै से पहिले बुझल है, हिसाब कर तो कते दिन कते दिन लगतै एके दिना कल एक दुनू माँ बेटा मिलबे कऽ लेब से लो लो बहरी के धिया ए, पुता बाबा, चुप सब घर जा अरे, घर जा मुंह सम्हार के बात बात मुंह सम्हार के बात बात लबरी मौगी कही के अरे सुन ना। हमरा नहीं कहू तो तू दिमाग खटा कऽ कऽ धऽ दे हे हाँ अरे हमर अपने दिमाग खराब छै तू पहले बात सुन ना कथी भेला कहलियो एते एते जे एगो गोला या उजरी बकरी रहै छै उजरी बकरी छियै ककर से कहता वो जे रे तऽ पठरो है खसी पाठी बेचला गोला आ उजरी हाँ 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 ये अपने है ये अपने बुढ़िया करके अभी आयल है तोहर हौ हाँ तोरा बाप के हम कथी कर्जा जमा, खेने जमा। ऐ, तोरा संग बकरी पटू सामरे नहीं छौ तो तू कथी ला छोड़ के ऐ, ऐ, छोड़ देलकै ये छाड़ा तऽ पी पी के हम धऽ आयल छियै तोरा क्या दैया गए तोरा गमाय गमाय जखन गमाय गए गमाय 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 जतो गए गदैया गदैया गमाय गमाय गदैया गदैया गमाय दिमाग खराब कर कथी भेलै सबटा बाइल हमर पटू के खा लेलकै कथी तोरा सब हम खेल के दैये ते घर में मारै ले हैं अरे मार भाई। खेल के हम के बकरी सब कथी छियै ए, बुढ़वा नहीं ओते अथी नहीं रहै छै तऽ नहि पारब हाथ में कोई धौर पकड़ तोरा मुंह में हम जे करम केला तऽ बहु मर गेला दोसर काम केकरा ला करै छै अरे देखो हम हाँ। कथी भेलै केले मारै छै बुढ़वा के मारबै ने था ओ हम घर में आबि के बेटा के मारै छियै तू देखै छला आइ भन्ने मारल के जेहने के तेहने भेल कि तोरे हम मारबो भने मारै ये छला इहे सौतीन है चढ़ा बढ़ा देना टोलबैया भने मारै छला इहे सौतीन के काम ए, हम सीढ़ी छी ने हम चढ़ा देने छी ए चल हेतै किया रौ तोहर पठरू हमर सबटा जे बादाम खेलकै से हम छोड़ि देबौ अहूँ के पठरू आबि के हम मरचाइ चढ़ि गेलै से ए, हम ये अपना मुंह ने खाओ रहा खा गेल तैला बदला लेलखिन माय हे, नहीं तऽ हमर बुझलियै पठरू जे खेने रहौ तऽ ओहि दिन महताइ तोहर जे टांग तोड़ि देने रहौ तऽ हमहूँ तोड़ि देबौ ने तऽ टांग तोड़ि दौ तऽ हमर बेटा के आबि के मारतै हम बकरी पठरू के ने बकरी बालिया बाला के टांग ए, तोड़बै। कते तोरा गप कते बादाम चढ़ला ला तू हमरा से कते लेबा हैं तो जान से अरे, मारबह पाइ वाला बनै छी। उठा के पटक देला का केना ए, कनिया कहा देखा समझाला साउस के आ घर वाला के गेठाउन वाला कहीं के बुझला कि ने हैं ई सब है ना हमहूँ कम दिमाग वाला नहीं छी अकन भी खोजी ओकरा कहीं दिमाग के नहि छै तोरे दिमाग बुढ़वा नहि के बुढ़वा के दिमाग नहीं है तो बुढ़वा के ए, कहलियै ई बात ओकरे भेल तोहर हेतौ कि ई बात हमरा भेल तोहर चढ़वा कहीं के अखन तऽ चीर के सुखाइला धऽ ए थोड़ा फिर कहीं से लडुआ बकरी लागी हौ बेसी बकरी रखी नहीं लागी कर, बुझली कि नहीं? चार गो भैंस पोसबे तोरा घर में जाकर चढ़ा देबा हुला घर में आ सबके तो हम देख लेब आ बेसी जे उड़ै छै ने तोरा तो हम ले दैया गए गमा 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 गए गमा गमा गदया गदया ग चुतरा प मारल कै मुँह झौसा गदया गदया दिमाग नहीं है ना गमाई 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 का देना बारी में केना लगेलियै बाड़ी में लगल छलियै या ई सरधुआ पी पी के कहलियै कनिका काल देख दही वही ला वो भागि गेल होतै। भगवान पहिले तोरा मारल को तोरा बकरी नीक से देखै पड़ै छौ ने? गे माय गे हाँ, हे माय। माय, एकरा बिना काम के काम ओते जो धान है हम कहली मिल में कुटेला तो ई गोजर खसुआ के ढेकी में कुट के देखी ता गौ। तो आइ ढेकी में कुटै छी तू करै छी ने कमजोर लखा आइ काल्हि मिल में लोग कुटबै छै। जखन जान है तब कहले हम दोसर के खुशामद करबै गाय। या हम हैं? ई त हर चीज मौगी वाला काम तू किया मौकी वाला करबै छी? मर्दबा वाला मार खेलिया हम अथी, पिताइ एकरा जाइ तऽ हम देख रहा छौ उछरुआनी घाव में अबै छै तेल ढारल है हे एखन तऽ मारा कथी लए मच्छर मारै छी? एक तऽ ऊ मारि के गेलै आ तू हैं? हमरा ऊ मारै छी। एकरा भाव बाय के जना हम जान रहियै खरीद लेने रही हमरा। जेहने के तेहने मिले हो उठ ले, उठ ले, हमरा चलो बैठिए। जान धान रखवारी करै छी जान। ले नीक से ताकिए ना ना फेलो ये तो मारतौ। ठीक है जान मारतौ आबि के मारै छै। गुट्टी गुट्टी तऽ नोच लेबै बंगहा बेटा के कन मुत्ता के जनमल धिया पुता सबके। ओकरा बाबा के करने जाके होइक देने छलियै एगो बकरी चलि गेलै तै लए गए तै लए घर में आबि के कन मुत्ता के धिया पुता हमरा मारलक ओकरा हम छोड़ि देबै। भैया कैला गार पढ़ै छ? आइला चार हवा आ? तो बकरी छोड़ के कतऽ गेल छलै हम? कतऽ गेल छलै चार हवा तो कतऽ गेल छलै बकरी छोड़ के? ओहि बकरी के चलते हमरा निमन से थुरल के वो बुढ़वा कहवा कही के दिमाग में भूसा चढ़ि गेल। कनिका काल देख दिते तऽ कथी भऽ जेतौ रे? कनि तोर बाप के जान छियो आ भले लड़ल को बुढ़वा मार बरहन झट्टा हमरा के बरहन झट्टा कोना कर्मक के नहि लऽ दऽ घर में होशियार छी तऽ हम हमरा छोड़ के कोई कोई नहि सब खाली खतै एकर हैया के आ बात करतै ढेकी में कुटबै तऽ की भऽ गेलै कोनो जान नहि है आँय समटैया भय खौक या बुढ़वा के कर ने कुकुर कौआ से हगा दू। देखी तऽ पूरा धान है सूखि गेल चारि चोट लगतै चाउर निकलि जेतै।